राजगीर के सुंदर नजारा, विश्व शांति स्तूप। ठंडा जितना रहेगा ना। वाह, विश्व शांति स्तूप राजगीर। नहीं तो 50 रुपये के लिए मार करेंगे। अपने सबके केहन लागल जरूर बतायब, हमरा तो बहुत नीक लागल। क्या पैसा है ले लो ना। बहुत ऊंचाई छै, बहुत ऊंचाई। अब में दूटा रास्ता छै, रोपवे और पाँव पैदल सीढ़ी के रास्ता बनल छै। बहुत ऊंचाई पर छै ई जगह। बहुत सुंदर दृश्य छै, एतेक ऊंचाई पर एतेक भव्यता के संग बनायल गेल छै राजगीर बिहार के ई सुंदर दृश्य। अंदर में बहुत भव्य दृश्य छै, लेकिन कैमरा not allowed. बौआ के देखियौ शॉपिंग करऽ के अंदर से मस्ती, जतऽ जेता किछु ने किछु चाही। आब टोपी के ट्राई भऽ रहल छै। भले ही हर दुकान में एके टाइप के सामान होय, लेकिन बौआ के ओ आइटम चाहियनि। देखियौ मस्त छथि, मतलब किछु ने किछु चाहे ओ रहबो करनि 10टा आइटम, लेकिन बौआ के ओ आइटम चाही।